पैर ई रोपि नहि पाबि रहल छै, पूरा टूटि गेल छै पैर एकर। देखियौ, आ डाँड़ सेहो टूटि गेल छै। देखियौ, कुत्ता कानि रहल अइ। देखियौ, फेर बैस गेलै, चलले नहि होइ छै। देखियौ, बिस्किट देलियै यऽ, खा नहि पाबि रहल छै ई, तते एकरा चोट लागल छै। देखियौ, ये खून निकलि रहल छै कान लगसँ नीचा, और पैर देखियौ, वएह चमड़ा घसि गेल छै पैरके, कि पैर टूटि गेलैए। एकटा स्कॉर्पियो वाला कुत्ता के ठोकि कऽ काफी तेजीसँ भागि गेलैए। हम कोशिश करै छी जे ओकरा हम पकड़ि ली। बहुत आगू निकलि गेलै। हम आवाज देलियै ओकरा, लेकिन ओ हमर आवाजके बुझि गेलै आओर ओ भागि गेल। कोशिश करै छी जे पकड़ा जाय। काफी गाड़ियों भागि गेलै। हौवे चलि गेलै, हौवे देखा रहल है ब्लैक लाइट, हौवे चलि गेलै स्कॉर्पियो वाला। बड़ तेज छै, हम पकड़ि नहि पेबै ओकरा, कियाकि हमर बाइक एकटा लिमिट तक चलै छै, ओ बहुत तेजीसँ भगा रहल छै। हौवे देखियौ, कतऽ भागि गेलै ओ गाड़ी वाला। कुत्ता के ठोकर मारलकै, हम आवाज देलियै, लेकिन भागि गेलै। ओकरा पाछू नहि कऽ पेबै, पॉसिबल नहि छै। चलू, ओ कुत्ताके कनि देखियै जे की स्थिति भेलै। गाड़ी घुमा लै छी। रहिकामे मारने छलै ब्लॉक लग। आवाज हम सुनलियै तऽ हम एलियै पाछूसँ, लेकिन पकड़ि नहि पेलियै। पाछा जाकऽ देखै छियै, ओ ब्लॉके लग मारने छै ठोकर। हमरा तऽ बुझाइ मरि नहि गेल होय ओ कुकुर, तते जोरसँ आवाज एलैया। देखियै की भेलै ओकरा संगे यार, पता नहि। आदमी सब गाड़ी पर चढ़ै छै तऽ की बुझै छै अपना आपके? भगवान बुझि लै छै कि की बुझि लै छै, पगला जाइ छै एकदम। इएह कुकुर छै। आ देखियौ, जस्ट एकरा अखन मारलकैया ठोकर, एक्सीडेंट भऽ गेलैया। देख सकै छियै, देखियौ, ई चलि नहि पाबि रहल छै, फेर बैस गेलै। देखियौ, कानमे से खून निकलि रहल छै, आगूके पैर टूटि गेल छै, देखियौ, टेढ़ भऽ गेल छै। हम बेसी लग नहि जायब, कियाकि स्ट्रीट डॉग छै, बाहरके छै, काटिओ सकैए हमरा, आओर हम असगरे छी। पूरा मार्केट सन्नाटा छै, राति छै, सबटा बन्द भऽ गेल छै। 9:30 10 के आसपास टाइम भऽ रहल छै रातिके। पूरा रोड सन्नाटा देखा जाय। देखियौ, चलि नहि पाबि रहल छै, कानसँ खून खसि रहल छै। अगर देखा जाय तऽ अहाँ सब देख सकै छी तऽ देख लियौ। कानसँ खून खसि रहल छै आओर पैर टूटि गेल छै, आओर सम्भवतः एकर डाँढ़ो डैमेज भऽ गेल छै। तऽ ई बैसल अइ, आओर हम एतऽ ताहि दुआरे रुकल छियै। एखन तऽ हम एकरा किछु कऽ नहि पेबै, मजबूर छी, उपचार तऽ नहि कोनो कऽ पेबै। तऽ ई रोड जे छै, ई रोडसँ साइड चलि जाय कमसँ कम ई। तऽ ई गाड़ी सबके रफ्तार देख सकै छी। देखियौ, गाड़ी भरि राति चलै छै रोडपर। हम रुकल छी जे ई उठि कऽ साइड चलि जाय। देखियौ, देखियौ, स्थिति देख रहल छै। पैर देखियौ, पैर ई रोपि नहि पाबि रहल छै, पूरा टूटि गेल छै पैर एकर। देखियौ, आ डाँड़ सेहो टूटि गेल छै। देखियौ, कुत्ता कानि रहल अइ, कोकिया रहल छै। हँ, चलू, एहि बहाने साइड भऽ जाय, हम उएह चाहै छियै। रोडसँ साइड भऽ जाय, कतहु बैस रहै। हँ, ई छाउरके ढेर छै, एहिपर गरमा कऽ बैस जेतै तऽ हमहूँ निश्चिन्त भऽ जायब, आ रोडसँ साइडो भऽ जेतै। रोड उएह छै, आओर ई कनि आब साइड भऽ गेलैए 5 फीट, तऽ जान बचि सकै छै। भोरे भऽ सकैए। हमर तऽ घरसँ दूर अइ कनि, दोसरे कोइ ककरो तरह अबै तऽ खानो एकरा किछु भेट जेतै। राति भरि ई ठण्डामे नहि तऽ अगर रोड पर रहतै तऽ हमरा ई उम्मीद अइ जे धोनिमे कोइ ने कोइ चढ़ा देतै या ई मरि जेतै। चलू, एतऽ कोइ आगि जरेने छै, ओहिमे ई कोरि कऽ गरमा कऽ बैस रहल अइ। देखियौ, कोरि कऽ बैस रहल अइ। ओ पैर ओकर काज नहि भऽ रहल छै, तेँ एके पैरसँ कोरि रहल छै। देखियौ, ई गरमा कऽ एहिमे बैस जेतै। बैस गेलै, देखियौ, बैस गेलै। देख सकै छियै जे बैस गेलैए। हम देखै छियै, अगर भऽ पबै छै तऽ हम बिस्किट देखै छियै, अगर कोनो दुकान खुजल छै तऽ एक दूटा एकरा आनि कऽ दै छियै। इम्हर तऽ टोटल दुकान बन्द छै। हम आगू जाकऽ देखै छियै जे एकोटा दुकान खुजल छै कि नहि। रहिका विद्यापति चौक पर आबि गेलहुँ हेँ, आर ओ ब्लॉके लग एक्सीडेंट भेल छै। हँ, एकटा दुकान खुजल छै। हम इनकेसँ बिस्किट लै छी। की बालक, की यौ, हमरा बिना क्रीम वाला बिस्कुट सब दऽ दऽ कोनो दूटा पैकेट कमसँ कम। कोन ये पतंजलि वाला दिया? कोनो दिन बिना क्रीम वाला दूटा दऽ दिअ, क्रीम वाला नहि देब। एकटा कुकुरके चढ़ा देलकै हो। हम ताबे तत्काल ओकरा ई तऽ दऽ देबै। पैसा नहि हमरा लग। कै रुपए छै? दूटा आओर दऽ दिअ। 20 रुपैआ भेल ने। चलू, हम अहाँके भोरमे दऽ देब। दोकानवला जे छलथि हे, ओ जान पहचानके छलथि हे। संजोगसँ दुकान खुजल रहै, तऽ एकटा बड़का गप जे उधारी दऽ देला, कियाकि पैसा हमरा लग नहि रहै आओर हम फोन पे दोसर अकाउंटमे रखै छी, दोसर मोबाइलमे रखै छी, तऽ ओहिमे नहि रहै। ई व्लॉगिंगे डाले मोबाइल रखने छी। तऽ चलू, देखै छियै, ओ कुकुर छै बैसल, ओकरा अगर जे भऽ पायत हमरासँ, हम ओते कऽ देबै। वापस फेर हम ओतहि पहुँच गेलहुँ हेँ आओर ओ कुत्ता ये सुतल छै। रुकू, हम कोशिश करै छी जे गाड़ीके लाइट ऑन कऽ दी, तऽ अहाँ सबके देखायत। मोटरसाइकिलके लाइट हम ऑन रखलहुँ हेँ ताकि अहाँ सबके देखाय। हैया देखियौ, कुत्ता सुतल छै, पैर हैया टूटि गेल छै सामने। आओर हम बिस्किट अनलियै एकरा दै छियै, देखै छियै खा पबै छै कि नहि। जते हमर हैसियत अइ, हम ओतबा केलियै यऽ। हमरा एक हाथसँ मोबाइल पकड़ने छी, मुँहेसँ फाड़ऽ पड़ल। देखियौ, बिस्किट देलियै यऽ, खा नहि पाबि रहल छै ई, तते एकरा चोट लागल छै। आब खा रहल है, आब ई खा रहल है। देखियौ, पूँछ सेहो हिलबऽ लगलै। देखियौ, ई जानवर जे होइ छै ने, बस प्यारके भूखा होइ छै। एकरा हम अहाँ मारि दै छियै से कोनो बड़का उत्कीर्णा नहि करै छियै। ई कर्मा छै, ई घुमि कऽ अयबे करत। कर्म जेहन करबै, तेहने फल भेटत। देखियौ, मतलब बिस्किट जते हमरा उपाय अइ, ओते हम कऽ देलियै। एहिसँ बेसीके उपाय अइ, अगर ई पूरा खा लेतै तऽ कोशिश करबै जे आओर भऽ पबै। देखियौ, ई एकटा स्ट्रीट डॉग छै जे रोड पर रहै छै, लेकिन आब एकरा हम खुएलियै यऽ। देखियौ, हम छुए तुएके कोशिश नहि कऽ रहल छी, कियाकि अटैक कऽ सकैए, ताहि दुआरे, कियाकि छै तऽ स्ट्रीट डॉग। हमरा बुझलो नहि अइ कतऽसँ छै किछु। देखियौ, अहीँटा नहि कानै छै, ओकर आँखि देख सकै छियै, भरि गेल छै, आंसू आबि रहल छै। आओर हम बिस्किट देलियै यऽ, तऽ हम इहो कहै छी जे हम बड़का तीर नहि मारि देलियै यऽ, बहुत छोट सन काज केलियै यऽ, लेकिन जे एकरा मारलखिन हेँ, ओ बहुत बड़का पाप केला है। अहाँ गाड़ी कीनू, चलाउ, कोनो दिक्कत नहि छै, लेकिन एहन एहन जीवके जे अहाँ एना कऽ दै छियै जे मुँहसँ बाजि नहि सकैए, तऽ अहाँके भगवान नहि माफ करतथि, ऊपरवला माफ नहि करत, नहि कऽ सकैए। बहुत छोट सन चीज हम एकटा गप कहऽ चाहब, अगर अहाँ ओकरा खुआ नहि सकै छियै तऽ मारियौ नहि। देखियौ, आँखि पूरा भरल छै आँसूसँ। दर्द तऽ ओकरो होइ छै ने, ओकर दर्दके महसूस करैके कोशिश करियौ। खुएबै नहि, नहि खुअबियौ, कोनो बड़का बात नहि छै, लेकिन ओकरा प्यार जरूर करियौ, मनियौ जरूर। कमसँ कम मनुख बनू। इंसानमे जन्म भेने ने लोक इंसान नहि भऽ जाइ छै, इंसान लेल कर्म करऽ पड़ै छै। हम एक बेर कोशिश करै छियै, अगर काटि लेत तऽ हम किछु नहि कऽ सकै छियै। लेकिन की भेलो? देखियौ, हम छुओ लेलियै एकरा। स्ट्रीट डॉग छै ई, देखे के लागि रहल हैत, लेकिन हम छू रहल छी, हमरा किछु नहि कऽ रहल है। किया? कियाकि हम एकरा प्यार केलियै। देखियौ, ये खून निकलि रहल छै कान लगसँ नीचा आओर पैर देखियौ, वएह चमड़ा घसि गेल छै पैरके, कि पैर टूटि गेलैए। ओही पैरमे ठोकर लागल छै, कमर सेहो डैमेज छै। उठने उठने, हम दऽ दै छियौ, खा ले। देख सकै छियै, ई तरस हेबाक चाही आदमीके ई कर्म करैसँ। की छै, हम की कऽ देलियै एकरा लए? किछु नहि केलियै, बस एकरा माथ सहला देलियै, दूटा बिस्किट खुआ देलियै प्यारसँ। ले ले। देखियौ, प्यार दियौ, मारियौ नहि। हमर निवेदन अइ, हाथ जोड़ि कऽ विनती अइ जे अगर अहाँ प्यार दियौ कमसँ कम जे। आओर हँ, अगर किछु बचल कुचल रहैए, ओहो खा कऽ ईसभ खुश भऽ जाइ छै। तऽ मारियौ नहि, प्यार दैके कोशिश करियौ। हमरा हिसाबसँ एकर भूख नहि मिटलैए, एकरा आओर भूख लागल छै। तऽ जहन कनि उधारी लए लेलियै यऽ, तऽ कनि आओर लऽ लै छियै। देखै छियै, हेतै तऽ 4टा पैकेट आओर लऽ लै छियै, लेकिन एकर पेट हम भरि दै छियै, कोशिश करै छियै। एक दिन लए तऽ भरि पेबै, बेसीके तऽ हमर हैसियते नहि अइ, लेकिन जतेक कऽ पेबै एखन तत्कालमे, जे भरि राति ओ कनि ठीकसँ रहि लै, भोरे तऽ अपन जोगाड़ कऽ लेतै, कियाकि हम तऽ आइ खुआ रहल छियै ने, सब दिन तऽ ओ अपनेसँ अपन जोगाड़ करै छै। तऽ देखै छियै, हमरो आँखि भरि गेलै, कियाकि हम बहुत बेसी कुत्ता बिल्लीके या जानवरसँ हमरा बहुत बेसी लगाव अइ। हम पोसनेहो छी बहुत सारा, अहाँ सब देखैत हेबै वीडियोमे। हमरा बहुत बेसी लगाव अइ। पता नहि लोकसभ एना केना कऽ दै छथिन। ताहि दुआरे तऽ चलू हम देखै छियै आओर बिस्किट अगर भेट पबैए तऽ हम आओर हुनकासँ उधार लऽ कऽ, लेकिन हम एकरा कोशिश करै छियै जे दऽ दियै। हम फेरसँ उधार मांगऽ जा रहल छियै आओर हमरा ई उधार मांगैमे एकदम लाज नहि भऽ रहल अइ, एकदम नहि लाज भऽ रहल अइ, किएकि 50 रुपैआ आइके डेटमे ककरो लए कोनो मायने नहि राखै छै। मतलब हमरा लए तऽ नहि राखि रहल अइ 50 रुपैआ, किएकि हमरा सामनेमे परिस्थिति एहन छै जे ओ अगर हमर 50 रुपैआके या किछु हम ओकरा खुआ दै छियै, अगर ओहिसँ एकर जान बचि जाइ छै तऽ बहुत बड़का बात छै। हमरा ऊपरवला एहिसँ बहुत बेसी दऽ देता, लेकिन गलत केलियै या जे केओ ई काज केलहुँ हेँ। इहो दुकान बन्द भऽ गेलै जाहिसँ पहिले लेने रहियै। आब आगूवलासँ लै छियै, देखै छियै दै छथि कि नहि। देखियौ ई दुकान रहै, ई दुकान छै बन्द भऽ गेलै, ई खुजल छै बगलवला, हुनकासँ लऽ लै छियै उधार। जिनकासँ लेलहुँ हेँ हुनका लग बिस्किट नहि छलनि हेँ, केक भेटल हँ तऽ 2टा केके लऽ लेलियै हँ, किएकि ओ बन्द करै छलखिन, एहिसँ बेसी उधार नहि दऽ सकै छलाह हेँ। ठीक छै, इहो अगर ओ खा लेतै तऽ खा लेतै, देखै छियै। फेरसँ जा रहल छी, देखियौ एक आदमी कोइ ठाढ़ छथि, बस पूरा सन्नाटा छै। ई रहिका ब्लॉक अइ सामने, और एहिसँ कनिक आगू हुए जे लाइट देखा रहल है अहाँके इजोत अइ, ओतहि ओ कुत्ता छै छाउरमे बैसल। दोबारासँ फेर घुमि कऽ एलहुँ हेँ आओर मतलब कना रहल अइ हमरा अन्दरसँ, एकदम मोन एकदम दुखी भऽ गेल। खैर कोइ नहि, जे कऽ कऽ चलि गेलखिन हेँ ओ अपन कर्म केला है। हमरा बुते जतबे सामर्थ्य है हमरामे, हम फेरसँ बता दी जे हमरा सामर्थ्य बेसी नहि अइ, जते अइ ओते हम करै छियै। देखियौ केक अनलियै एकरा लए, खेतै कि नहि। देखियौ हमरा देखे कऽ मुँह उठा लेलक, एकरा उम्मीद छै जे हमरा लए किछु अनलक। अपने तऽ अपना सब सब चीज ग्रहण करै छियै, जानवरके मारि दै छियै। देखियौ रुक, केक ई नहि खाइ छै, केक नहि खा रहल अइ। हमरा कतहु आओरसँ हमरा बिस्किट जोगाड़ करऽ पड़त। केक देखियौ एकटा एकटा तऽ फेक देलियै, बर्बाद भऽ गेलै। बिस्किट तिस्किट खेलकैए। जाइ छियै आब, नहि हेतै तऽ आब दोसरे बिस्किट कोनो आनऽ पड़तै। नहि, केको खा रहल अइ, देखियौ खेलक, नीक लगतै खेतै अगर तऽ ई खुआ देबै हम, किएकि आब कोनो दुकान नहि खुजल छै, पूरा मार्केट बन्द भऽ गेल छै। हँ खा रहल अइ, खा रहल अइ, केक खा रहल अइ। वाह, बहुत खुश। मतलब एते हम कोनो इंसानके किछो खुआओ कऽ नहि खुश होइ छी जते एकरा बस एते छोट सन चीज हम खुआ कऽ खुश भऽ रहल छी। लोक सब केना मारि दै छै, अखन तक वएह हमरा याद आबि रहल अइ जे एकर जे आवाज आयल रहै, जे चिचियायल रहै, बाप रे, मतलब एकदम रुइयाँ ठाढ़ भऽ गेल रहै देहके। एकटा केक आओर छौ बौआ, खाइ ले तू, रुक। मुँहसँ फाड़ि रहल छियै कियाकि हमरा लग अछि नहि कोनो उपाय। रुक रुक रुक, दै छियौ। देखियौ कते भूख लागल छै एखनो एकरा। रुक रुक, निकालि दै छियौ, रुक, चल खा ले। देखियौ प्यारके भूखल होइ छै जीव सब, बस बस प्यारके भूखल छै। देखियौ एखन हमरा काटि नहि रहल है, हम ओकरा मुँह लग जाकऽ खुआ रहल छियै। देखियौ ये हमर मुँह छै, हमर हाथ छै, आओर ओ केको दुनू खा लेलकै। देखियौ सहला रहल छियै, हमरा कहियो नहि जानैए, हम जिन्दगीमे एकरा पहिल बेर देखलियै। तैयो बस प्यारके भूखा होइ छै जानवर। पैर देखियौ, हम लगसँ देखबै छी, फाटि गेल छै पैर, पैर देखियौ फाटि गेल छै एकर, एकदम ताजा छै। ओ चाटि लेलकैए तैँ खून मिटा गेलै, तैयो खून देखाइत हैत अहाँके। आओर आँखिसँ आँसू खसि रहल छै देखियौ। आओर कान देखियौ, एतै लागल छलै चोट, टायरसँ जे लगलैए से कारी भऽ गेलैए। देखियौ ई पूरा टायरसँ लागल छै, ओ टायरेके लागल छै, रगड़ा गेलै रोडमे, चोट लागि गेलै। चलू तऽ भाय हम चलै छी, हमरा एहिसँ बेसी सामर्थ्य नहि अइ अहाँके, मतलब जतेक हम कऽ पेलहुँ ओतेक केलहुँ। अगर भोरमे हम अगर एम्हर आयब, अगर ई देखाइ पड़त तऽ हम किछु करबै। हम एकेटा चीज कहऽ चाहब, अगर एना कोनो जीवके मारि दै छियै तऽ नहि मारल करियौ। हमर हाथ जोड़िकऽ विनती अइ, मतलब दिलसँ हमरा सब एहन आदमी जे छै ने, जकरा कनिको लगाव छै जानवरसँ या जानवरके पोसै छै, ओकर दिल कानि जाइ छै। आओर ओ जे जीव जकरा अहाँ मारने रहै छियै, जे बाजि नहि सकै छै, ओकर बददुआ, ओकर हाय अहाँके लगबे टा करत। ई हम कहि दै छी, किएकि ओकरा तकलीफ भऽ रहल छै, बहुत बेसी तकलीफ भऽ रहल छै। लेकिन ओ बाजि नहि सकैए। आओर अहाँ मनुष्य छियै, अहाँके भगवान बेसी ताकतवर बनेने छथि, बेसी दिमागसँ तेज छियै, एकर मतलब ई नहि ने छै जे अहाँ अपनासँ कमजोरके एना करबै। बहुत गलत बात छै, नहि कयल करियौ। गाड़ी चलाउ ने रोडपर, मारलियै ठोकर अहाँ, ओ नहि मरि रहल छै नहि जी रहल छै। ओकरा अहाँवला नहि छै जे माय बाप बना कऽ देतै खाना घरमे या कोइ देतै, ओकरा अपनेसँ करऽ पड़ै छै जोगाड़। हाथ पैर चलता पुर्जा रहतै तहन ने करतै। प्लीज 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 नहि करियौ ई चीज, नहि करियौ। आओर एकटा चीज आओर, कतहु अगर एहन जीव देखाय तऽ जतबे सामर्थ्य हुए, जेना हम छोट सन आदमी छी, हम कोनो बड़का राजा महाराजा तऽ छी नहि, हमरा जतबे सामर्थ्य रहै हम कोशिश केलियै करैके, अहूँ सब कयल करियौ कोशिश, बुझलियै। एहन एहन जीव जे छै एकर दुआ हमरा हिसाबसँ इंसानके दुआसँ बेसी काज करै छै। हम एक बेर सर सहला दियै आओर भगवानसँ इएह विनती रहत जे ठीक भऽ जाय जल्दीसँ जल्दी, कियाकि चोट छै, बहुत बेसी चोट छै, लेकिन ठीक भऽ जाइ छै, कियाकि कुत्ताके जीमे एंटीसेप्टिक होइ छै। ई पैर देखै छियै फूलि गेल छै, टूटि गेल छै, तैँ फूलि गेल छै। तऽ बाँकी पैरेवला बेसी जख्मी चोट छै, कमर तमरमे हमरा हिसाबसँ ठीक भऽ जेतै। तऽ चलू तहन, नहि करियौ एहन काज, बहुत बेसी दुख भऽ रहल अइ।